नमस्कार, आर एस मैथिली चैनल पर अपनेक स्वागत अछि। एखन हमसभ देखब एकटा करेंट अपडेट अछि। 18 दिसंबर 2024 के घोषणा कयल गेल साहित्य अकादमीक मूल पुरस्कार। साहित्य अकादमीक मूल पुरस्कार 2024 के लेल मैथिलीमे निबन्ध विधाके लेल प्रबन्ध संग्रह, प्रबन्ध संग्रह पोथी अछि, जाहिके लेखक छथि महेन्द्र मलंगिया। एहिसँ पूर्व हमसभ प्रबन्ध संग्रहके बारेमे पढ़ने हैब जे एकटा आओर प्रबन्ध संग्रह अछि मैथिलीमे पोथी, जे प्रोफेसर रमानाथ झा द्वारा लिखल गेल अछि। मुदा साहित्य अकादमीक मूल पुरस्कार 2024के घोषणा कयल गेल अछि, ताहिके लेल महेन्द्र मलंगियाके पोथी अछि प्रबन्ध संग्रह, जे निबन्ध विधाके पोथी अछि, ताहिके लेल साहित्य अकादमीक मूल पुरस्कार घोषणा कयल गेल अछि। तऽ साहित्य अकादमीक मूल पुरस्कार 2024के लेल महेन्द्र मलंगियाके प्रबन्ध संग्रह पोथीपर प्राप्त भेलनि हँ। एहि पोथी अछि निबन्ध विधाक। निबन्ध विधाके लेल महेन्द्र मलंगियाके प्रबन्ध संग्रहपर साहित्य अकादमीक मूल पुरस्कार 2024 प्राप्त हेबाक घोषणा कयल गेल अछि। एहिसँ पूर्व 2024के दूटा साहित्य अकादमी पुरस्कारके घोषणा कयल गेल अछि, जाहिमे एकटा बाल पुरस्कार आओर एकटा युवा पुरस्कारक घोषणा कयल गेल अछि। तऽ एहिमे हमसभ इहो देख ली जे साहित्य अकादमीक बाल पुरस्कार 2024 अनार पोथीके लेल, जे कथा संग्रह अछि, बाल कथा अछि ओहिमे संग्रहित कयल, जाहिके लेखक छथि नारायण जी। तऽ नारायण जीके साहित्य अकादमी बाल पुरस्कार देबाक घोषणा कयल गेल अछि 2024मे, जे हुनक पोथी अनार अछि, अनारके लेल, जाहिमे बाल कथा संग्रहित कयल गेल अछि। आओर साहित्य अकादमी युवा पुरस्कार 2024के लेल रिंकी झा ऋषिकाके पोथी नदी घाटी सभ्यता, रिंकी झा ऋषिकाके पोथी अछि नदी घाटी सभ्यता, जाहिमे कविता संग्रहित अछि, कविता संग्रह अछि पोथी, ताहिके लेल साहित्य अकादमी युवा पुरस्कार 2024 प्राप्त हेबाक घोषणा कयल गेल अछि। आओर अनुवादक घोषणा एखन नहि कयल गेल अछि। अनुवादक घोषणा भेलाके बाद इहो पर वीडियो लऽ के आयब। तऽ जानकारी अपने लोकनिके केहन लागल कमेंट कऽ के बताबी, वीडियोके लाइक करी। जँ अपने आर एस मैथिली चैनल पर नव छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ ली, जाहिसँ महत्वपूर्ण सूचना सब अपने लोकनिके उपलब्ध होइत रहए। धन्यवाद।